भाई खौकी के बेटी एको बेर नहि फोन केलकै, राखी पर नहि एलियै तऽ भाई सारा आदमीके बेटी एको बेर नहि फोन केलकै। धन एक तोरी एक तोड़ खेलही तोड़ि कऽ लोलियै सभटा मरहन्ना भए गेलै। की करबै, पानि भए गेलै तऽ कहलियै बना लै छियै, ताबे आइ खेरहिए बना लेबै। हमरा तऽ बुझाइ छै जे देखेतै, हमरा देखेतै नहि हमरा। के छी हगाइ दाइ तू छी गाय? भाई खौकी के बेटी गए, भाई खौकी के बेटी केना केहन भए गेली गे भाई खौकी के बेटी? देख दाइ सुनलै भाई खौकी बेटी दाइ देखै जाहक अगर यदि कखन बैठ न रौदा लागल हेतै। कखनो ले तोरा से मतलब छौ गे भाई खौकी के बेटी, छौ मतलब? अगर हम तऽ मरि जेबै तब ने तोरा मतलब रहतौ भाई सारा आदमी। अगे दाइ अगे एना कथी लए बाजै छी? अखन किया बियाह केलक? हम तोरा घर में छन नहि टिकबौ। आगो बा एक बैठ छन नहि बैठ टिकबौ तोरा ना, घर। बियाह भाई केलक। खौकी बेटी हमरा जे से आयल छै तू आ सब बैठ काज न, आ बैठ न, बैठ न। सारा की भेलो? किया खिसिया? अरे दैया छोड़ हमरा जा अरे भाई किया सारा आदमी। किया खिसिया छ गो बाबू हमर सोना एहन? तू तऽ हमरा सोना नहि कह भाई कटनी बेटी, भाई सारा आदमी के भाई खौकी के बेटी। देखै छी केना केना हमरा गारि पढ़ै छै। हगै बेटी केना किया ई पूर्णे साड़ीमे चलि एलक बाबू हमर भागि गेलक? हे भाई खौकी के बेटी, पुरना साड़ी में नहीं अबै तऽ लबका साड़ी में अबै। हम लबका साड़ी में हमरा जे लिखल छै कपार में सेहा ने हेतै। अगै दैया, भाई सारा सुनही आदमी न। बेटी हम अगै। कपड़ा पिन के अबै चमकौआ वाला झमकाबै ले भाई कट हगो बाबू हमर सुन हे। हमर किस्मत छै झमकल लाइए ना हम हगो झमक बाबू अबै। बाबू गौ भाई हे खौकी के भाई चुप खौकी न के गौ बेटी बाबू। केना केहन छी के भाई ये। खौकी के बेटी? की हगै दैया हम केना केहन की भए गेलै? क्या अरे ये आ गए देलियै? भाई खौकी के बेटी, भाई सारा आदमी के बेटी केना देखै केहन छी भए हमरा गेलै? भाई के कथी लए गारि पड़ै छी, मोड़ि तोड़ि जेतै कतौ। चुप चुप न, केना केहन चुप भए गेली गई? चुप अरे चुप केना न केहन हगै भए दैया गेली? चुप न, चुप न, हमरा कनि अस्थिर हो न। कथी लए एते खिसियाल छ गो बाबू हमर सोना बेटा हमर गौ? एहन चिकन घर वाला कए देलियौ, सब देखै छी चारू बहिन नीके नाथे छ। रे भाई खौकी देख। के बेटी, सब नीक छै, हम नहि छियै नीक, बुझली? अरे बाप तू रे। हमरा तऽ साइड देली, केना के एहन केली? दू पानि वाली मिया भाई खौकी के बेटी गए, दू पानि वाली, चारि पानि वाली, अरे। तीन पानि वाली बेटी। देख। भाई खौकी भाई सारा हँ हम कोन दू पानि आ तीन पानि आ चारि पानि कए देलियौ? हम तऽ सबके नीके नीके न स्या ताकि ताकि बाबा कऽ सब- कए देलियौ। हाँ। आँय? सबके नीके कर देली रे भाई खाओ की के बेटी, लेकिन हमरा बड्ड खराब कर देली। जा। बुझली ना, हमरा कर देली, तीनू के कर देली गोर गोर चिकन चिकन घर वाला, हमरा कर देली कर लोठवा जे कारी खुट खुट छै, वो नाम रे तार फुफकार मार छै डेली आ डांसै हमरा। गौ बाबू डेली। अगे दाइ। रोज रोज हमरा डांसै। दैया, सुनही, सुनही सुनही, सब आदमी हम सुन, कहे कहियो ने सुखी चुप छै। चुप चुप चुप, तू हमरा नहीं चुप, बजा तू। चुप न आ हमरा सुनिया याद है। हे गे नहि गै बेटा गौ, ई जोड़ी जे छै ने, ई जोड़ी तऽ ऊपरे से महादेव बनबै छै गौ बेटा। हम तऽ भाई खौकी के बेटी, तीनू के जोड़ी ऊपर महादेव नहीं बनेलकै, हमरे टा बनेलकै करिया के साथ भाई सारा आदि अगे दैया करिया हे, के साथ। केहन चिकन केहन चिकन करिया मुँहे ता न छै हगै बेटा, आ दाँत तऽ उजरे छौ न घर वाला के। बाबू कथी लए कान छौ बेटा हगौ? गै भाई खौकी के बेटी, दांत उजर छै तऽ दांत लोग की करे? भाई सारा आदि जोड़ तिहार रहिए भाई कटनी के बेटी। देखै जाइ जो छै ना तिहार रहिए। केना केना बच्चा दैया। तू तऽ तू ने तीनू के कर देली बढ़िया में, हमरा साइड देली कपार में करिया भाई खौकी बेटी भाई सारा। अगे दैया चुप चुप बेटा हमर चुप। करिया चुप नहीं। बाबू छी हमर गौ, चुप। भाई भाई हमरा मजा नहीं। आ हमरा एगो गप, हमरा केना गारि पढ़ै छी दाइ? जमिया लगा कऽ जमिया बेटे होइ छै ने, हमरा जमिया लगा कऽ केना गारि पढ़ै तू छै? जो ने बेटे ले रहिए भाई खौकी बेटी, हमरा नहीं हम कह बड़ केना नीक छै, हमरा जेबै? नहीं कह भाई सारा आदमी, हमरा नहीं कह, हमरा बड़ नीक छौ तोहर घर वाला भाई खौकी नहीं हमरा कह। केना कऽ गारि पढ़ै छी दाइ? हगै दाइ सुन तऽ, आ तू राखीमे किया नहि एलही? अगे किया एबो भाई सारा आदमी के बेटी, भाई खौकी के बेटी, किया एबो, किया एबो बता? देखै छियै हमरा कथी एक एबो? एगो भए तीनू कऽ एबो भाई 17 खौकी। टुकड़ा कए देलकै। भाई कहू की बेटी ओ तीनू एलौ ने रखले ने तीनू के हम नहीं एलै तोरा कोन फरक पड़ै छौ तोरा हम नहीं देखै एलै तोरा जाइ कोन छह। फरक पड़ै छौ भाई कहू की भाई सारा आ चो आ बेटा हमर चुप भऽ जा, चुप भऽ जा बाबू छी हमर चुप भऽ जा। देखै छी हमरा एके गो भायके 17 टुकड़ा कए देलही आ तैयो कानै तूही छी नहि गेलो तऽ हम की करबो चुप चलि अइतह के नहीं गेलै तऽ हम की करबै भाई खाउ की आब- तीनू एलौ तऽ छाती जुड़ा गेलौ ना हम नहीं एलौ तऽ नहीं जुड़ेलौ ना भाई खाउ की तीनू के लग नाचैत सुनी। रहिए भाई सारा आदमी के बेटी तीनू बेटी कते मानै छै भाई खाउ की बेटी हमरा नहीं मानै हमरा आब बेटा घर घर में चुप, बियाह देखै कर छियै देलक। केना हको बिको भए कऽ कानै छै अगर देखै नहि छी लोक केलका घर में लोकक बियाह कर बेटी देलक पुतोह भाई के- कहू की बेटी भाई सारा आदमी बेटी केलका घर में हमरा भरि देलक चुप हो जा बेटा हमर गौ ग बाबू छी हमर आ देखी आ देखी तऽ आ लोकके बेटी पुतोहके नहि देखै छी देखै छी तू अपने भौजी सबके नहि देखी देखी तऽ छए महीनामे 76 बेर नैहरा चलि जाइ छै आ तू चलि अयती तऽ की हेतै की एबो से की आएबो की आएबो कतेक सुख देने छी हमरा से एबो कतेक सुख देने छी बता कतेक सुख छौ हमरा नहि अबै एबो कहियो नहि मरि जेबो ओते मरि जेबो हगे बेटा हगे दाइ गे एना कथी लए बजै छी आँय एना कथी लए बजै छी कह तऽ ओकरे नीक मे देलो रहै झोरा भरि काटि दियौ भाई कटनी भाई खाओ की भाई सारा आदमी आ देली हन मगर कर लठवा खर कटल छै कुछो नहि छै घर दुआर मे कुछो नहि छै गै बेटा हगे दैया एहन चिकन तऽ कोठावला घर छौ भाई कहू कि कोठा वाला घर मे कुछो नहि छै उड़ी बीड़ी लगल छै कुछो नहि घर मे धान चाउर अच्छा छै की हेतै एहि झोरामे जन नहि मे जा जा कऽ हम पेट पालै छियै जन मे जेबै हम तबे खेबै नहि जेबै जन मे तऽ नहि खेबै कोइ लठवा बेटी चौदह दिन मलके कहै छै कमा कऽ ला तऽ नहि लाबै छै कमा कथी लए गारि पढ़ै छी हमरा जमिया कऽ कह तऽ आ ई झोरामे नहि किछो लोलही तऽ की हेतै तोरा घरमे एतऽ खाइ लए कोनो कमी छै आ देखी ने खेरहीके दालि छै उसना बना देबै हम देखी। नहि खेबो हम भाई खाओ की बेटी में खाइ लए नहि आयल छियौ हम जैसे आयल छी हमरा ला तऽ से कथी लए आयल छह आयल छी आवासी कार्ड चाही हमरा हमरा काम छै वोट के वोट में देबै हम जल्दी ला तू हम जाइ छी भाई खाओ अच्छा की बेटी आवासी पैसा कार्ड हवे दैया सुन न सुन न बेटा हमर रहि जेतै कान कलेजा फाटैया गे बाबूके हगो बेटा सुन न आ जब दैया गे हगे सुनहक न बाबू हमर गौ हगौ सुन ये बियाह केलहक ने तऽ चौरचन धरि रुक न खीर अरी खा लिह एगो मटकुरियो भाई खाओ की बेटी हम तोहर श्राद्ध करियो तोरा श्राद्ध में मटकोरी दियो तोरा बियाह के तोरा बाप के श्राद्ध करियो तोरा देखै छी, चौरचन हमरा में चौरचन करियो एके गो भाय छै मरि जेतै तऽ केकरा कहबी मामा गै दाइ केकरा कहबी के हेतौ मामा कोनो 10-20 गो छै हमर मामा के तऽ हम श्राद्ध कर देबै हजार बेर हम नहि रहबै हमरो हमरा नहि चाहिए ने मामा कोई नहीं है हमरा कोई नहीं छै सब हमरे हमरो कोई गारि देलक। पढ़ै छी दाइ गै हमे तऽ गाय मामो के नहि भाई खाओ की के बेटी गए सबके देलको पलंग सबके देलको अलमारी हमरा की देलको भाई खाओ की की देलको हमरा दैया हे सुन न आ तोरा कम देने छौ भगवान तोरा बहुते छौ खुश रह ने आ चौरचन खुश रहते थे यही बेटिया नहीं थे खाली झोरा लग जाती है भाई खाओ की डाली भाई सारा आदि कर आ गौ बाबू गौ बाबू आ गई दैया कते कानै छी देखै छियै छौरी के गई तो तू की करबी हमरा कपार में लिखल छै कान नहीं सब दिन कानै छी तू नहि की कान, बुझबी नहि भाई कान, खाओ नहि की कान, बेटी भाई नहि सारा कान, आदि नहि कान, आ गई तोरा किस्मत में इएह लिखल छै हम नहीं नहि रहबै कान न नहि कान तोरा हम कहै छियौ चौरचन धरि रुक न तोरा आवासीय कार्ड हम दए देबौ तब चलि जइहेँ चौरचन धरि रुक आ रहि जा बेटा हमर रहि जा बाबू छी हे तोरा खातिर ई खेरही दालि उसना खेबह तऽ भाई खाओ की के बेटी एको बेर भेलो जे दालि भेज दै छियै आँ? हगै दैया देखी या के तोर तोड़ल या पानि भए गेलो सबटा खेरही गलि गेलै गे बेटा ले झोरा भरि दिए भाई खाओ की के बेटी एक झोरा देबह अच्छा हो बनी देखबै हेतै तऽ आधा किलो 1 किलो दए देबौ हम आ सुन न हे रहबहक ने तऽ कहै छियै भैयाके कनि माछ आनि देतऽ तरुआ नीक नीक बना देबै हम दैया खेतै हम कनि मोटेतै माछ खेलही ने माछ माछ खेबक ने डेढ़बावला माछ आनबी माय आ कहि दै छियै हम बौआके डेढ़बा माछ नहि खेबो तऽ हाँ, बड़का माछ खाय लए बड़ सेहनता लगै छै रोहु वाला खेबहक रोहु वाला अच्छा अच्छा आनि देतै हमरा बेटीके रोहु वाला माछो आनि देतै बाबू हमर रहि छौ बड़ दुख होइए बेटाके हमरा बेटीके खाय लेल दुख थोड़ी ही होइ छौ दैया गे माछ मंगा देबौ रोहु कहली ने तऽ रोहुए मंगा दै छियौ खा ली। हँ माछ बनेबी माय गै? तऽ तू एते दिन पर एली तऽ माछ बना देबौ, काल्हि तरुआरी कए देबौ, पटुआ साग बना देबौ। माछ आँय? बहुत दिन से नहीं खेलिए, माछ बहुत दिन से नहीं खेलिए। रहिए जाइ छियौ माय के भरि खौगी के बेटी। आ रहि न जो आ भए के गारि नहि न पर। हमरा हमरा एके गो भए छै, ओहो मरि जेतै कतौ रस्ता तस्तामे तऽ हम ककरा के भाई राखी खौगी के बन्हबै? बेटी करियो चलि एतौ, हम चलि एलियै से कहते भाई के चलि गेलै। अच्छा की हम दियलियै कामसँ। अच्छा कोनो बात नहि, आबत है। नहि, हम ओकरा जिंदगी मे नहि आबऽ देबो हमरा नैहरा। हगो बाबू, ओ तोहर नैहरा छौ तऽ ओकरो ने सौसरारि छियै। हमहूँ बहुत दिनसँ नहि देखलियै, कते सुन्दर लागैत रहै छै। भाई खौगी। सुनही ने हे, बाप रे बाप, सौंसे मुँह तऽ कारिये लगैत छौ आ हँसै जे छौ दैया, दाँत उज्जर कते नीक लगैत रहै छै गै। तऽ तू रवि ओकरा तऽ नहि हेतौ गै भाई खौगी के बेटी। देखी हगै, हम साउस कतौ जमिया लगन रहलै तऽ कथी लए कहै छी बड़ नीक लगै छौ, दाँत झलकै छौ, जो ने रहिया गेल कौआ लए तऽ ओना एके दिनमे भागि जेबही तू भाई खौगी सारा। अच्छा चुप भऽ जा, चुप भऽ जा, बेटा चुप भऽ जा। दालि हम चाय बना देबै। अरे मिया। हाँ। गै मिया। की कह ना। तीनू दैया आयल छलो तऽ कथी कथी देलही? कहाँ अगर तोरा से बाजि कऽ ओकरा सबके कुछो हम देबै? सबके आधा आधा किलो पटुआ साग बान्हि देने रहियै आ तू धर। साड़ी कते बड़ा देलही? साड़ी दै छियै हम। तोरे मामा नहि ने नहि आयल रहौ, पुरना पुरना तीन गो दए देलियै। पुरना तो भरि खौ के हमरा से तू अथी करै छी भरि काटनी के अच्छा बेटी। तू धीरज बान्ह न। नहीं धीरज हम तू सुन न। भरि खौ के हमर जिंदगी बीत गेल धीरज बांधैत बांधैत। सुनही न, तोरा हम जे छै ने से ओकरा सबके आधा किलो पटुआ साग देलियै तऽ तोरा जे छै से तू हम तऽ भोर भोर के देने अभी तऽ कहबी हँ, के एक भरि किलो के देलियै। पटुआ तोरा हम एहिमे 1 किलो पटुआ साग आ आधा किलो खेरही के दालि दए देबौ गै। ले जा कऽ तऽ खैहऽ की साल करियै? भरि, बुझली ने? साल भरि खेबै, हमर जीवन गुजर जेतै तोरा आ पटुआ सुनही ने, साग के ओहि दालि तीनू से। टा के देलियै हम एक एक सौ वाला साड़ी दए कऽ ठकि लेलियै। तोरा लए हम 125 रुपैआके साड़ी रखने छियौ, तू चिन्ता कथी लए करै छी? हमर बाबू सुखा गेल गौ, कते दुख होइए बेटीके, खाय लए नहि दै छ? चुप। भाई खोगी तू की बुझबे हम आ जान माछ बजाय भात खैहऽ, माछ भात। माछ भात खाय ले सेहनता लागि जाइ आ छै। माछ भात बुझही ने। एक थारी भात लए कऽ बैठियह साँझमे, बुझली ने? आ हम कहि दै छियै छौड़ाके नने तू आधा किलो माछ। कहि दे। हँ। आधा किलो नहि, 1 किलो कहि दे। 1 किलो खेबही? बहुत दिन से नहि खेने जे भाई खाओ की बात की भए गेलो, पैसा नहि छौ? अच्छा। भाई सारा आदमी बहुत भाई कटनी पुतोह आर लेते अथी होइ छै भाई सारा आदमी। और तीन गो बहिन हमर आबैया तऽ तीनू के खेतै मासु माछ आनि कऽ खियेतै। हमरा मे देखी आधा किलो नहि, 1 किलो कहै छै तऽ कते अथी होइ छै। अच्छा 1 किलो मंगा दे। आ छोड़िया 1 किलो खइहे तू, बुझली ने? 1 किलो खइहे, हम कहि दै छियै। जो जो, मुँह हाथ धोइ जो। जो बाबू, नहि खाना। जाइ छियौ हम। नहि खाना, जा मुँह हाथ धोइ जा। चलि जैतियौ हम, करिया बजैत नहि। नहि बजतै बोंगा बेटा, बजतै तऽ मारबै हम खपड़िए खपड़िए। हमरा बेटीके कुछो कहतै तऽ आ मारबै। गै माय, एगो बात कहियौ? की कहना। तोरा केना भी कोनो शरम नहि एलो जे एहन गोर बेटीके करिया केना करि दै छी? हगै दैया, हगै हम जे मेलामे देखलियौ हर्रीमे, ओकर जे दाँत झलकै छलौ, हमरा पसन्द आयल। भै खौकी, भै खौकी, तू यहाँ चढ़ि जेती से नहि भेलो। भै सारा आदमी दाँते लऽ कऽ पसन्द केलक, दाँते लऽ कऽ पसन्द केलक, हमरा नहि देखलकै जे हम केहन छियै। भै खौकी बेटी। हगै दैया, सब चीज के शौक जारि देली तू। भै सारा आदमी सबके नीक कर देली। देखी कते गारि पढ़ै छै, एहन बहसल धिया पुता हेतै? नहि, तोरा पुजियो भाई सारा आदमी पुजियो तोरा भै कटनी के बेटी। अच्छा चुप, अच्छा चुप। भरि थारी माछ भात खैयौ तब तोहर मोन ठंढेतौ। चल रह, बैस रहि जेबही ने आ चौरचन धरि। जिंदगी भर खिएबी भै सारा आदमी। खीरो देबो चौरचनमे आ 1 किलो केला देबो, नेने जइहँ ओतऽ, 10 दिन खैहे, बुझली ने? 10 दिन एतौ बैठ कऽ खा ले। की लेमौ एकरा सबके? हाँ। ठीक छै। हाँ, रह। मुँह रौदा लेलक, देखै छी घमे घमायल भए गेल। एक तऽ गर्मी छै, जो न भरि मुँह कटनी हाथ। चलते एलियै, टेम्पू नहि मिललै। आ 5 रुपैआ मे क्या लेथी तऽ नहि हेतौ टेम्पू? 5 रुपैआ मे टेम्पू के तऽ चलै छै, तोहर बाप चलबै छै, भरि कटनी के बेटी गे। देख, दुलारू बेटी एहने होइ छै, दुलारू से दूर जाइ छै आ तामा लऽ कऽ उड़ि जाइ छै। छोटकी बेटी छै। छोट बेटी जे होइ छै बड़ बदमाश होइ छै। अच्छा, कोनो बदमाश छियै रे। नहि गो, बेटा हमर बड़ होश। बदमाश तऽ तू छियै, हमरा भरि देली। अच्छा, जाओ जाओ बाबू, हमर हाथ पैर धोइ के आओ तऽ जाओ। केहन सुन्दर हमरा जाओ, हाथ पैर धोइ शरीर ले। के बिगाड़ि सुन के ली, राखि देने। हाथ पैर धोइ ली हैं आ मुँह और चिकन से पोछि लेबही तऽ और गोर भए जेबही, है ना? खौकी कते नीक छलियै, केहन घर वाला कोइ। जो ने ताइ गई, मुँह कान धोइ ली हैं, रौद लागल हेतौ। जाइ छियै। जो। दर्शक बंधु, मिथिलावासी, अहाँ सबके हमर नमस्कार। हम दुनू कनिया बड़ मिल कऽ कॉमेडी बनबै छियै आ उम्मीद करै छियै जे अहाँ सबके नीक लागत। तऽ अहाँ सबके जे नीक लागत तऽ अपने सब सपोर्ट करियौ सरकार, लाइक करियौ, कमेंट करियौ, शेयर करियौ आ बेसीसँ बेसी लोग हमरा चैनलके ए स्पेस वी डी स्पेस मैथिलीके सब्सक्राइब करियौ आओर नीक नीक पारिवारिक कॉमेडी वीडियोके आनंद लियौ। जय मिथिला, जय मैथिली, जय माता दी, जय श्री कृष्ण। धन्यवाद।